नमस्कार बच्चा सब, अहाँ सब केहन छी? हम भगवान से आशा करब जे अहाँ सब ठीके हैब। तऽ चलू हम अहाँ सबक लेल एक बेर फेर से लऽ कऽ आयल छी क्लास 10वां वर्गक मैथिली, जे कि बिहार बोर्ड सँ संबंधित अछि। तऽ आइ हम पढ़ब अपना लोकनि जे छै पढ़ब पदखंड के चैप्टर नंबर 11, जकर शीर्षक अछि हाथ, और एकर जे लेखक अछि से अछि सुकांत सोम। तऽ अपना लोकनि जे छै गद्य खंड में जे छै 12टा चैप्टर पढ़ि लेने छी। आइ अपना लोकनि पढ़ि रहल छी पदखंड, जाहिमे 11 चैप्टर पढ़ि रहल छी। एकटा चैप्टर आओर पढ़ब तऽ 10वां के मैथिली समाप्त भऽ जायत। ताहिके बाद वाग विलास खंड अछि, ओहोमे 2टा चैप्टर अछि, तऽ पढ़ि लेब, ओकरो पढ़ि लेब तऽ पूरा चैप्टर समाप्ते भऽ जायत। मतलब पूरा 10वां के मैथिली देखियौ मईए महीना में जे छै समाप्त भऽ जायत। तऽ चलू आब हम बेसी समय बर्बाद नहि करब, सीधे आबि जाउ अपना टॉपिक पर। देखियौ आइ के जे पहिलका क्वेश्चन अछि से की अछि। देखियौ आइ के पहिलका क्वेश्चन अछि कि सुकांत सोम कोन प्रकारक रचनाकार छथि? नहि तऽ हास्य रचनाकार छथि, प्रगतिशील रचनाकार छथि, धार्मिक कवि छथि कि नाटककार छथि? एकर उत्तर जे छै अहाँके बी भऽ जायत, मतलब प्रगतिशील रचनाकार छथि। नहि चलू एहिसँ अगिला प्रश्न देखियौ। जे सुकांत सोमक जन्म कहिया भेलनि? तऽ 1945 ईस्वी में भेलनि, 1950 में भेलनि, 1960 ईस्वी में भेलनि कि 1970 ईस्वी में भेलनि? देखियौ सुकांत सोमक जन्म जे छै 1950 ईस्वी में भेल छलनि। कहिया भेल छलनि? 1950 ईस्वी में भेल छलनि। चलू आब देखियौ एहिसँ अगिला प्रश्न, जे सुकांत सोमक जन्म स्थान कोन गाम थिक? नहि तऽ मधुबनी गाम, इंग्लिश में लिखा गेल अछि की भऽ जायत अहाँके तरौनी ग्राम। कोन गाम है? तरौनी गाम, पटना की सहरसा? एकर उत्तर जे छै अहाँके बी भऽ जायत, मतलब तरौनी गाम। चलू आब एहिसँ अगिला प्रश्न देखियौ। सुकांत सोम मतलब सोमक साहित्य लेखन आ पत्रकारिता दिस झुकाव कहिया सँ छलनि? नहि तऽ नौकरी काल सँ, बाल्यकाल सँ, छात्र अवस्था सँ कि वृद्धावस्था सँ? सुकांत सोम जी के साहित्य आ लेखन आ पत्रकारिता दिस झुकाव जे छै अहाँके छात्रे अवस्था सँ छलनि। तऽ एकर उत्तर जे छै अहाँके सी भऽ जायत। नहि चलू आब एहिसँ अगिला प्रश्न जे छै अपना लोकनि देखब। एहिसँ अगिला प्रश्न अछि कि सुकांत सोम कोन प्रकारक हिंदी समाचार पत्रक संपादन सँ जुड़ल छथि? की भऽ जायत? जागरण, प्रभात खबर, हिंदुस्तान या फिर आज? तऽ एकर उत्तर जे छै अहाँके सी भऽ जायत, मतलब हिंदुस्तान सँ सुकांत सोम जे छै पत्रकारिता के रूप में जुड़ल छथि। चलू आब अपना लोकनि देखब एहिसँ अगिला प्रश्न की कहै छै। हिंदुस्तान समाचार पत्रक कोन संस्करणक संपादक छथि सुकांत सोम? तऽ पटना संस्करणक, दिल्ली संस्करणक, मुजफ्फरपुर संस्करणक कि रांची संस्करण? एकर जे उत्तर हैत से सी भऽ जायत, मतलब मुजफ्फरपुर संस्करण भऽ जायत। की भऽ जायत अहाँके? मुजफ्फरपुर संस्करण भऽ जायत। चलू आब अपना लोकनि जे छै एहिसँ अगिला प्रश्न देखब। कहै छै सुकांत सोम कतबे वर्षसँ हिंदुस्तानक संपादक छथि? तऽ 5 वर्षसँ, लगभग 10 वर्षसँ, 20 वर्षसँ कि 15 वर्षसँ? एकर उत्तर जे छै की भऽ जायत? लगभग 10 वर्षसँ। की भऽ जायत उत्तर? लगभग 10 वर्षसँ जे छै एकर उत्तर भऽ जायत। चलू अगिला प्रश्न देखियौ। अगिला प्रश्न अछि कि सुकांत सोम रचना में कोन वर्गक चिंता नहि देखाइत अछि? तऽ देखियौ व्यापारी वर्गक, राजनेता वर्गक, जन सामान्य किसान मजदूर की अधिकारी वर्ग? तऽ एकर उत्तर जे छै अहाँके सी भऽ जायत, मतलब जन सामान्य की भऽ जायत अहाँके? देखियौ जन सामान्य और किसान मजदूर वर्गक जे छै समस्या के उजागर करैत छथि। चलू अगिला प्रश्न देखियौ। कहै छै सुकांत सोमक दृष्टिकोण केहन अछि? तऽ अमीर वर्गक पक्षधर छथि, दीनहीनक आँखिसँ स्थिति देखनिहार छथि, केवल मनोरंजन प्रधान अछि कि धार्मिक दृष्टिकोण अछि? तऽ एकरो उत्तर जे छै अहाँके बी भऽ जायत, मतलब दीनहीनक आँखिसँ स्थिति के देखनिहार अछि। चलू आब अपना लोकनि देखब एहिसँ अगिला प्रश्न। अगिला प्रश्न अछि कि सुकांत सोमक प्रकाशित कविता संग्रह के नाम की अछि? तऽ भोरक प्रतीक्षा में, निज संवाददाता द्वारा, श्रमिक गीत कि नव प्रभात? एकर उत्तर जे छै अहाँके बी भऽ जायत, मतलब निज संवाददाता द्वारा। नहि चलू एहिसँ अगिला प्रश्न उत्तर देखियौ। कहै छै भोरक प्रतीक्षा में की अछि? उपन्यास अछि, कहानी संग्रह अछि, कविता संकलन अछि कि नाटक अछि? देखियौ भोरक जे प्रतीक्षा अछि से की अछि? कविता संकलन अछि। की अछि? कविता संकलन अछि। नहि चलू एहिसँ अगिला प्रश्न देखियौ। कहै छै सुकांत सोम कोन विधा में लिखैत छथि? केवल कविता में, केवल कथा में कि कविता, कथा, निबंध, समीक्षा कि केवल समीक्षा? तऽ देखियौ सुकांत सोम जे छै कविता, कथा, निबंध, समीक्षा सबटा चीज लिखैत अछि नहि। एकर उत्तर जे छै सी भऽ जायत। चलू अगिला प्रश्न देखियौ। सुकांत सोमक लेखनी के विशेषता की अछि? हास्य शैली अछि, किसान मजदूरक दृष्टिकोण से लिखब, धार्मिक वर्णन अछि कि ऐतिहासिक वर्णन अछि? एकर उत्तर जे छै अहाँके बी भऽ जायत, मतलब किसान मजदूरक दृष्टिकोण से लिखब भऽ जायत नहि। एहिसँ अगिला प्रश्न देखियौ। कहै छै हाथ कविता कोन कविता संग्रह से संकलित अछि? तऽ भोरक प्रतीक्षा में, नवगीत संग्रह कि निज संवाददाता द्वारा कि श्रमिक गीत? एकर उत्तर जे छै अहाँके सी भऽ जायत, मतलब निज संवाददाता द्वारा भऽ जायत। की भऽ जायत एकर उत्तर? सी भऽ जायत। चलू एहिसँ अगिला प्रश्न देखियौ। कहै छै हाथ कविता के केंद्र बिंदु की अछि? प्रकृति वर्णन अछि नहि, कि मेहनतिया मजदूरी ताकत अछि, प्रेम भावना अछि कि धार्मिक चेतना अछि? एकर उत्तर जे छै बी भऽ जायत, मतलब मेहनतिया मजदूरक ताकत नहि। चलू आब एहिसँ अगिला प्रश्न देखियौ। एहिसँ अगिला प्रश्न अछि कि हाथ कविता कोन वर्गक लोकक संबंध में अछि? व्यापारी वर्गक, विद्यार्थी वर्गक, श्रमिक वर्गक, अधिकारी वर्गक? एकर उत्तर जे छै अहाँके सी भऽ जायत, मतलब श्रमिक वर्गक। की भऽ जायत एकर उत्तर? तऽ सी भऽ जायत, मतलब श्रमिक वर्गक एकर जे छै उत्तर भऽ जायत। आब एहिसँ अगिला प्रश्न देखियौ। कहै छै कवि हाथ कविता में कोन कोन रूप देखौलनि अछि? प्राकृतिक रूप, श्रमिक आ श्रम शक्ति के अनेक रूप, धार्मिक रूप कि ऐतिहासिक रूप? एकर उत्तर जे छै बी भऽ जायत, मतलब श्रमिक आ श्रम शक्ति के अनेक रूप जे छै एकर उत्तर भऽ जायत नहि। आब एहिसँ अगिला प्रश्न देखियौ। कहै छै माटि कोरि अन्न उपजेनिहार के उदाहरण देल गेल अछि। तो व्यापारी, चल देखिए फेर से देख लियै क्वेश्चन के। की कहै छै माटि कोर अन्न उपजेनिहार के उदाहरण देल गेल अछि। तऽ व्यापारी, किसान, शिक्षक कि सैनिक? सैनिक। तऽ की भऽ जायत एकर उत्तर? बी भऽ जायत, मतलब माटि कोरि अन्न उपजेनिहार के अछि? तऽ किसाने अछि ने। चलू आब एहिसँ अगिला प्रश्न देखियौ। कहै छै सारिल के दू फाँक कयनिहार की भऽ जायत? कयनिहार नहि, कयनिहार के कहल गेल अछि। तऽ किसान कहल गेल अछि, मजदूर कहल गेल अछि, अधिकारी कहल गेल अछि कि विद्यार्थी कहल गेल अछि? एकर उत्तर जे छै सी भऽ जायत, मतलब अधिकारी कहल गेल अछि। चलू अगिला प्रश्न देखियौ। कहै छै कवि हाथ कविता में श्रमिक वर्गक कोन विशेषता देखेबाक प्रयास करैत छथि? तऽ कमजोरी, आलस्य, उपयोगिता आ अनिवार्यता कि क्रोध? तऽ एकर उत्तर जे छै सी भऽ जायत, मतलब उपयोगिता आ अनिवार्यता। चलू अगिला प्रश्न देखियौ। कहै छै हाथ कविता में केकर शक्ति आ महत्ता देखाओल गेल अछि? व्यापारी वर्गक, शिक्षक वर्गक, मेहनतिया मजदूरक कि सैनिक वर्गक? एकर उत्तर जे छै अहाँके सी भऽ जायत, मतलब मेहनतिया जे छै मजदूरक। चलू एहिसँ अगिला प्रश्न देखियौ। हाथ कविता के रचनाकार के छथि? बुद्धिनाथ मिश्र अछि, नागार्जुन अछि, सुकांत सोम अछि कि हरिमोहन झा अछि? देखियौ हाथ कविता के जे रचनाकार छथि से के हैत? सुकांत सोम भऽ जायत। की भऽ जायत अहाँके? सुकांत सोम जे छै एकर उत्तर भऽ जायत। तऽ एहि प्रकारे जे छै अपना लोकनि ई पूरा चैप्टर पढ़ि कऽ ऑब्जेक्टिव के माध्यम से एमसीक्यू के माध्यम से पढ़ि कऽ समाप्त केलहुँ। आब अपना लोकनि देखब अभ्यास प्रश्न और ओकर उत्तर। सबसँ पहिले अछि वस्तुनिष्ठ प्रश्न। कहै छै हाथ कविताक रचयिता छथि। की हैत? सुकांत सोम हैत, विद्यानाथ झा विदित हैत, उदय चंद्र झा विनोद हैत कि बुद्धिनाथ मिश्र हैत? एकर उत्तर जे छै अहाँ सब कमेंट बॉक्स में बतायब। चलू अपना सब देखब आब रिक्त स्थानक पूर्ति करू। की हैत? इएह यही हाथ काज करैत छथि, इएह जनैत नहि हाथ अछि सारिल के कतेक ठाम गंगा के। देखियौ एतऽ शीतल हैत, शीतल हैत एकर उत्तर, कियाकि शीतल टाइपिंग भऽ गेल अछि, उत्तरे टाइपिंग भऽ गेल अछि। तऽ गंगाक शीतल पवित्र जल। एहि प्रकारे जे छै अपना लोकनि रिक्त स्थानक पूर्ति करू, उत्तर सेहो देखलहुँ। आब अपना लोकनि जे छै एहिसँ अगिला प्रश्न देखब। एहिसँ अगिला प्रश्न अछि कि हाथ की करैत अछि। देखियौ तऽ की कहै छै? हाथ काज करैत अछि। हाथ की करैत अछि? तऽ की हैत? हाथ काज करैत अछि। एक बात कहै छै हाथसँ कयल गेल कोनो दू काजक नाम लिखू। देखियौ खेती हैत अछि, गाछ कटाइत अछि। तऽ हाथसँ दूगो दूगो काज की भऽ गेल? खेती आ गाछ कटाइत अछि। चलू आब एहिसँ अगिला प्रश्न देखब अपना लोकनि। एहिसँ अगिला प्रश्न अछि कि गाम आ श्रम श्रमक संबंध कोना व्यक्त कयल गेल अछि? नहि तऽ कहै छै घाम हैत तऽ गाम नहि, घाम आ श्रमक संबंध फसल के विकास सँ कयल गेल अछि। एक बात कहै छै कुरहरी ककरा कहल जाइत अछि? तऽ देखियौ लोहा के बनल तेज धार वाला औजार जाहि सँ लकड़ी फाड़ल जाइत अछि, तऽ कुल्हरी ओकरे कहबैत, मतलब ओकरे कहल गेल अछि। आब अगिला प्रश्न अछि कि सारिल के काठ सँ कोना फराक कयल जाइत अछि? तऽ देखियौ सारिल के काठ सँ कुल्हरी फाड़ि कऽ फराक कयल जाइत अछि, नहि मतलब कुल्हरी सँ फाड़ि कऽ फराक कयल जाइत अछि। तऽ इहो प्रश्नक उत्तर भऽ गेल। आब अपना लोकनि देखब एहिसँ अगिला प्रश्न, दीर्घ उत्तरीय प्रश्न की कहै छै से देखियौ। कहै छै पठित कविता मे कवि श्रम आ श्रमिकक महत्व पर विचार कयलनि अछि, कोना आ किएक? कहै छै प्रस्तुत पाठक शीर्षक अछि हाथ, एकर अर्थ होइछ परिश्रम आ श्रम कयनिहार श्रमिक छथि। एहि संसारक कोनो काज बिना श्रमक नहि होइत अछि। जन्म सँ मृत्यु तक लोक के श्रम करय पड़ैत छैक। यावत श्रम नहि कयल जाय तावत निर्माण असंभव छैक। श्रमिक खेत मे काज कय फसल उपजाबैत अछि तऽ हमरे लोकनि खाइत छी। चलू की कहै छै फेर देखियौ। कहै छै श्रमिक घर बनबैत अछि तऽ हमसभ रहै छी, लकड़ीक सामान बनबैत अछि तकर उपयोग करै छी, एवं प्रकारे देखैत छी जे सब काजे श्रमिक अपन मेहनति सँ घाम चुआ पूर्ण कय हमरा लोकनि हेतु उपलब्ध करैत छथि। चलू आब एहिसँ अगिला प्रश्न, हाथक महत्ता पर प्रकाश दिअ। की कहै छै हाथ अर्थात परिश्रम, परिश्रम जीवनक परम सत्य छैक। जे व्यक्ति परिश्रम सँ देह चढ़बैत छैक ओ जीवन मे कहियो सफल नहि भऽ सकैत छथि, आने आने कहियो सुख लाभ कहि सर्वोच्च छथि। लगन आ परिश्रम सँ लोक चंद्रमा पर चढ़ि गेल। हमसभ भोजन करैत छी, ओहो परिश्रम के फल थिक। तैं जीवन मे परिश्रम सँ बढ़ि कऽ कोनो वस्तु अपन नहि होइछ। तऽ इहो प्रश्न के उत्तर भऽ गेल। आब एहिसँ अगिला प्रश्न के अपना लोकनि उत्तर देखब। की कहै छै निम्न शब्दक अर्थ लिखू। की कहै छै देखियौ, घाम, ठाम, कुठाम, सारिल गाछ। तऽ घाम के मतलब होइत अछि पसीना, ठाम कुठाम के मतलब होइत अछि जहाँ तहाँ, सारिल के अर्थ होइत अछि गाछक भीतरका बेसी घनत्व वाला आ मजबूत भाग, आ गाछ वृक्ष नहि, गाछ के मतलब की होइत अछि वृक्ष। तऽ जे छै देखियौ इहो प्रश्न के उत्तर भऽ गेल। आब अपना लोकनि देखब एहिसँ अगिला प्रश्न। आब की कहै छै देखियौ, निम्न पाँति सभक सप्रसंग व्याख्या करू। देखियौ की कहै छै, इएह हाथ तऽ काज करैत अछि, इएह हाथ माटि कोरि कऽ फसिलक विकास करैत अछि, चाहे हाथ इएह हाथ, इएह हाथ आयत, इएह हाथ जनैत अछि कतेक उर्वर होइत छै माटि। तऽ देखियौ की कहै छै, प्रस्तुत पाँति सुकांत सोम द्वारा रचित कविता हाथ सँ लेल गेल अछि। एहि पाँति मे कवि फसल के मेहनतक फल कहलनि अछि। जहन किसान मजदूर कठिन परिश्रम कऽ खेत के जोति कोर ओहि मे फसल लगबैत अछि छै तऽ फसल उपजैत अछि। यदि ओ परिश्रम नहि करताह तऽ हमरा सबके अनाज नहि भेट सकैत अछि। इहो प्रश्न के उत्तर भऽ गेल। आब अपना लोकनि देखब एहिसँ अगिला प्रश्न। तऽ एहिसँ अगिला प्रश्न ई अंतिम प्रश्न अछि, ई चैप्टर समाप्त भऽ जायत। आब की कहै छै से देखियौ। कहै छै इएह हाथ काज करैत अछि, इएह हाथ गाछ कटैत अछि, सालिल सँ टकराइत अछि, इएह हाथ जनैत अछि जे पाकड़िक ताकड़ी आ कुरहड़ि के चोट नहि चोट हो जायत। तऽ की कहै छै देखियौ, प्रस्तुत पाँति सुकांत सोम द्वारा रचित कविता हाथ सँ लेल गेल अछि। एहि पाँति के माध्यम सँ कविता, मतलब एहि पाँति कविता हाथ सँ लेल गेल अछि। एहि पाँति के माध्यम सँ कवि मेहनती के महत्व के देखबैत कहैत छै जे मजूर मतलब मजदूर नहि, मजदूर गाछ काटि कऽ खसबैत अछि, पुनः ओहिसँ सामान बनबैत अछि, तखन हमरा लोकनि लकड़ीके वस्तुके उपयोग कऽ पाबै छी। यदि परिश्रम नहि कयल जाय तऽ ई सम्भव नहि अछि। तऽ एहि प्रकारे इहो प्रश्नक उत्तर भऽ गेल। तऽ चलू अपना लोकनि जे छै ई पूरा चैप्टर पढ़ि कऽ समाप्त केलहुँ। जय हिंद, जय मिथिला, जय मैथिली।